तोरावती चुप हेतौ। ओना के करै छी? ओना ओना कथी लए करै छी? ओना जब ई चिलका के लेबही कोरा के। तोरा ना मुड़ी रगड़ देलु जो तोर मियां बाप सब मिल के चुप करा जो बच्चा के चुप करा के आ पहिला। बड़ी मर्द आदमी हेबे, बियाह करा कते दर्द होइ छल। हाँ, जते अखनी ए छो एको पैसा दर्द। भेल नहि छै तऽ ओहि माय गौ, बाप गौ, नहि जीबै गौ, मर जेबै गौ। हे गौ, या गौ, हे गौ, हॉस्पिटल लए चल। हमरा बच्चा उठलो यहाँ मौगी छै, तेहन छै ने, कत्ता रहै छै नहि छै। छोड़ा के देखी ये रे झोरे। कथी लए ढकरै छियै एते? कतऽ गेल रही? गेल छलियै ओहि काकी अंगना बैठै लए कनी देर। बाप रे, एको रत्ती तोरा बुझि नहि मेच नहि पड़ै छौ मुँह। कथी लए छोड़ा देखी तऽ साँस बंद भेल जाइ छै। उठा कोरा के, मरतै मरतै। अहाँ कथी मेजबान छियै? उठा दे या। देखी तऽ, देखी तऽ, छोड़ा के छै हलवा हरान भए गेलै। छोड़ा ला ना, एना ला ना। कुछो सपने लै कि की भेलै? अहाँ कथी मेजबान छलियै? ए, चुप करा नहि। नहि हेतै चुप, नहि हेतै ई चुप। छोड़ा के ज्ञान लागि गेलै। ओ चुप चुप सार भरि दिन के छोड़ा तते हरान करैत रहै छै ने, और देखै छै तऽ हे गो बाबू हमर, हे गो, हे गो, हे गो। चुप करा। ए, कथी रे? काकी अंगना में की रहै छै? चकर कोन रे खेबै? पढ़ के खेलही। आ खानो। शक्कर कंठ देखने रही शक्कर कंठ? हाँ, हम देखले छियै। अहाँ देखले छियै? हम नहि देखने छियै बाप जनम अहाँ के। कथी मेजबान दियै तखनी छौड़ा के सुनैत रहियै, कानैत रहियै। जन्मे लै छी भरि घर आ चलि जाइ छी काकी अंगना। जते दर्द रहै छै माय के तते बाप के नहि रहै छै। अच्छा, जेना हमर असगरे के काम छै जन्मे। जर जनी जाय तऽ अंगना घर में रहै छै मुनसा आर, तब ऋणी बिनी अपन काम में रोजगार में नहि रहै छै। आ तऽ हमहूँ रहै छै अपन ऋणी बिनी रोजगार। भाग तकनी एलियै तब छोड़ा के बाप रे हंस उड़ि गेल हमरे रहै। के जिम्मेदारी नहि छै बच्चा के चुप कराना, अहूँ के जिम्मेदारी छै ने चुप कराबै ओकरा? अहाँ कथी ठाढ़ भए कऽ हम ये मूर्ति 10 बनल मिनट रहियै? नहि आबितियै तऽ चिलका केना हेतै? अखनी तक नहि मुँह बंद भेलै। जा ने, चुप करा नहि जाइ छी हम, जाओ। मुड़ी मोचरा मुड़ी नहि घुरा देलियौ ने कहियो छोड़ा खातिर। घूमे आबे के बेटी तब देखाबै छी। नहि होइ छलो धिया पुता तऽ बाप रे रहने बने फुलाइस केना फुलै छली भगवती लग। आ तू नहि जाइ छली हमरा संगे संगे फुलाइस करे ला? आ भए गेलो तऽ कोनो गरजे नहि, ओहोमे एक बगे दू दू टा तीन तीन टा हुअ लगलै। तोरा गरज बड़ छलो तऽ कथी लए लै छली बच्चा के तखनी से? चल जो। गरज वाली के गरज देखी तऽ छोड़ा चुप भेलै। जल्दी चुप करा। जो ने, हमरा बती नहि चुप होइ छै। तोरा बस चुप नहि, ककरा बस चुप? हमरा बस चुप हेतै? तोरा बती चुप हेतौ। ओना के करै छी? ओना ओना कथी लए करै छी? ओना जब ई चिलका के लेबही कोरा के। तोरा ना मुड़ी रगड़ देलु जो तोर मियां बाप सब मिल के चुप करा जो बच्चा के चुप करा के आ पहिला। बड़ी मर्द आदमी हेबे, बियाह करा कते दर्द होइ छल। हाँ, जते अखनी ए छो एको पैसा दर्द। भेल नहि छै तऽ ओहि माय गौ, बाप गौ, नहि जीबै गौ, मर जेबै गौ। हे गौ, या गौ, हे गौ, हॉस्पिटल लए चल अखनी। कथी कहू? अखनी अखनी हमरे अथी चल छियै, जल्दी जाउ। चल बता। हे चल ने अपना से चल। हम नहि जाउ, चुप कर, तू चुप कर जो। अपना से ले कोरा के। या देखा छी बदल खसु हमरा नहि आबै छै। जो तू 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 ले ना, तू ले ना, चुप कर। ककरा लऽ जेबही तऽ? ककरा लऽ, मारिस कर, ककरा लऽ जेबही? मारिस कर बदल। ककरा लऽ जेबही? मारबै नहि छोड़ा, एक रति के छै भरि बीत का आनि एते। मुँह सुखा कऽ तऽ ठड़ा यऽ। गै, तोरा की भेलौ? बौआ के नहि होइ छौ? लए आब चुप, बौआ के ले तोरा के। जा, चुप करा। एक कर धिया पुता बाबू भए गेलै, कहाँ से एते भेलै?